से अपना वादा रहा, हम मिलेंगे हर एक मोरे पर हो। सबके लोग के देखै छियै जे बेटा के एते पढ़बै लिखबै छै, आ हमर बेटिए के हम एते पढ़ेलियै लिखेलियै हन, आ जे आगे दिन के जे छै से नौकरी चाकरी सब हेतै। आ से हमर बेटी के ने पढ़ैमे नीक लगै छै, ने कोनो घरके काम काजमे नीक लगै छै। भरि दिन रहै छै मोन टूट गेल। फेर कथी कतऽ जा रहल छी? गाछी गाछी। गाछी ने, कल पर दू बाल्टी कपड़ा गोर पर देलन, जो कपड़ा धो लेगा। गाछी आबै कथी छी जेबी तऽ गे? धो देबो ना। कथी जेबी गाछी? गाछी केला जेबी? छ हवा बहै छै ने, महुआ टिकोला सब गिरै छै छौरी। हमरा नहीं चाही महुआ टिकोला। तोरा हम कहलियो ने, जब आम खाए के मन होइ छै तऽ तुरंत हम खरीद के आनि दै छियौ। कोन आम खेबी? मालदह, किशनभोग सब जे जे कहै छी सब आनि कऽ दै छियौ। एतऽ तक जे छै से कटहर के तरकारी कहली नहीं रहे पेठिया पर तऽ हम बाजार से आनि कऽ तोरा हम देलियौ। छौरी सब जाइ छै, संगे जाइ छै, कनि घूम फिर के चलि अहाँ, जाउ। खबरदार, कोनो छौरी मौगी के चर्चा नहि हमरा करि सकै छै। छौरी मौगी तऽ केतनो कतौ घूमते तऽ केकरो नहि हंसै दुसै छै, लेकिन तू जखनी घर से केनियो बाहर निकलै छी तखनी सबके नजर जे छै तोरे पर रहै हँ, छै। अहिना सब नजर रखले रहै छै। अपना धिया पुता पर नहि रखै छी, दोसरे के धिया पुता पर नजर तू रखै। बात किया नहि मानै छी ललिया? हैं, एको रत्ती हमरा बात के तू कन्हेर तऽ कर। की जुलुम करै छियै माय के हम? देखी। घूमऽ फिरऽ चलि जाइ छियौ, कनि बुलऽ चलि जाइ छियौ तऽ एते टेंशन भऽ जाइ छै तोरा। तोरा चलते तऽ पहिले जे छै से हम कहै छी हम बेटाके बियाह करम, तऽ छोरा कहै छै कि बे भागि गेलै हन आ गोस्सासँ जे छै से पंजाब। कहै छै नहि जे पहिले लालीके बियाह कर तकर बाद हम करबो। ना, पहिने भैये के कह दही, भौजी चलि अतौ तऽ हम। केना देखी बे कुजरू कोनो भनक लागलै हन, ओ छोरा अलगे आज्ञा बताल रहै छै। तोहर टेंशन तोरे। बगै हम अबै छी। देखो, बाते नहि समझै छै तऽ हम की करम? बाप बेटा दुनू हमरा फोन करै छै, हमरा कहै छै कि तू बेटीके अथी कऽ के रखिहे। हम कोन उपाय करियै से जे रुक, तोरा आबै छियौ हमे। लाली, की हाल चाल? ठीक छी। बाप रे बाप, आइ तऽ बड़ चिक्कन लगै छी अहाँ। और दिन उथर लगै छलियै काका। काका कथी ला कहै छ? तऽ बाबा कहियो। बाबा नहि कह। हँ, की कहियो, अरे छोड़ न ओ सब, लेकिन काका बाबा ई सब नहि कह। की हाल चाल? ठीक छी। ठीक छै। बाप रे बाप, आइ हमर कुत्ता पाछा पाछा नहि अलै, चौकी तर पे दूरा पर सुतल छै, ओकरा ठीक अबै छौ? नहि नहि, कतऽ गेल छला? केम्हर गेल नहि छलियै या, घरे से निकललियै, जाइ छियै। घरेसँ? हँ, गाछी। अच्छा, माँ के की हाल चाल छै? सब ठीक छै। तोरा काकी के ठीक हाल छ? एगो बात कहिया? हँ। केना कहिए, कहैत केना दन बुझाइया। की भेलो? आब शादी बियाह कहिया करबहक? आब तऽ जवान भऽ गेलक, फुटि कऽ एकदम जवान भऽ गेला। मतलब टेंशन तोरा भऽ रहल छियो? आँय? नहि, नहि, टेंशन- हमर बियाह दान होते जहिया ने तहिया भाँठ थारी भोज खइया की बराती के संगे सरातियो खाइ छी ने की काका? हँ, गरीबी छ तोरा, गरीबी छ तऽ ए कनि बियाहो शादी बाप मे कमाइ छै, भाई आब चलि गेलै कमाए, हमरा जकाँ अमीर आब कोई नहीं रहतै। देखियौ केहन घर में हमर बियाह दान होतै। हमरा कथी कहै छै, हमरा तऽ धन सम्पत्ति के कोनो भगवान कमी देने छै? हँ। हँ। कहलियै की की? हमरे से तू बियाह कऽ ले ने। तोरा से? हमरा बुझाइया सूत के उठला तू, भकुआल जा, घरे जा, घरे जा, जा। सुन ना। ना, जा ना, एक बेर झाड़ा फी के पंचुआ कऽ लिहा, जा। सुन ना। अच्छा, आइ नहि तऽ काल्हि तऽ हम तोरा पटियाइए करबो, एना थप्पड़ बना लेबो। थप्पड़ो एकर बड़ चिकन लगै छै। है, ककरो बच्चो के मारते है अजय। की भेल? कहाँ चंचल? आइ तऽ खूब अचार बचार बनायब नहि? केरुआ कहै छै अचार हमरा घर में बनबै के लागि। बौआ कखन गेलै से एबो नहि केलै घर से, कतऽ कहाँ से? अच्छा, अभी तक नहीं आयल हन? हाँ। देखियो, आम ओगरे छलै हम अपन कनि खाय लए की एलियन, हमर बेटा वहाँ छोटका छल। अहाँके बेटा गेल हन आ आमो तोड़ लेलक हन आ उल्टा हमरा बेटा के मारबो केलक हन। बताउ तऽ। एगो चीज कहू, एतेक सतबरता भऽ के जे अहाँ बजै छी अहाँके बेटा बड़ भला आदमी है, हमर बेटा बड़ बदमाश छै, से पहिले कहू। एहिमे सतबरता एगो चीज- बदमाश कथी एगो के? चीज सुनू, पहिले हमरा बेटा के आबऽ दियौ, हम हाँ। बेटा के पूछबै। जखन हमर बेटा कहतै ना जे हम ओकरा मारलियै हन, तऽ अहाँ जे कहबै से हम बर्दाश्त ओ, करब, मतलब लेकिन हम- अभी नहि बर्दाश्त कऽ हमर सकै छी, बेटा जे बुझलियै? कहने देले हन मुंह कान भसकल जो गलत बजल अहाँ ने। कहबै हमरा बेटा के नहि ओहन हाथ पैर बहसल यऽ जे ककरो मुंह कान भसका दै छै जाके चढ़ा बढ़ा के रखने रहते। उल्टे हाथ अथी बेटा के पक्ष नहीं लियो, पहले बेटा से पूछियो। चमड़ा छोड़ा दे बेटा के, बुझलियै? हम तऽ अहाँके चमड़ा ए, छोड़ा हमरा देब, चमड़ा बेटा छोड़ा के देलक, छी, उल्टे बाल आमो काटि तोड़ता, उल्टे अथी आमो करतै। तोड़तै, हिनकर आम जेना बड़ा बीघा मे हिनकर आम लागल छनि ते हम तऽ अभी गाछी पर नहि गेलियै हन, जाइ छी अगर टूटल हो ना तऽ पंचायती बैठे है, पंचायती। अहाँके एकटा ए, गाछी है, हमरा 10टा गाछी है। तऽ 10 गो गाछी तऽ अपना मे किया नहि तोड़े है? अपना मे किया नहि तोड़े है? तऽ बेटा के बात पर चले। बेटा के बात पर नहि चले तऽ की? धिया पुता बात पर, दोसर नहि चलते धिया पुता बात पर। दोसर चले धिया पुता के अपना बात आँखि पर। से नहि देखबै बाल देखियौ, बच्चा के, आँखि पहले अपना उठा बच्चा से उठा पूछियौ, आँय? बच्चा के ओते उदाम नहि छोड़ियौ, उदाम बुझलियै कि नहि? छोड़ने छियै बेटा, हरदम छिछियात बौआइत रहै। छिछियात, हम अपना गाछी में छिछियात रहे। हमर गाछी है, दुनिया हम गाछी में रखू। दुनिया आँय? गाछी ओहि पर देखै छियै फेकनी काकी के कपार फोड़ देने रहै। अभी तक कुछ नहीं केली हम, अखन तक कुछ नहीं, पहले तो हमरा गाछी से आबे के तब देखाबै छी, से देखबै छी। तोप रखले रहब। जाने जिगर तुझ पे निसार किया है, प्यार किया है तुझे प्यार। कतऽ रहि गेलै से नहि जाने, बाप रे। सब दिन ठाढ़ करै छी हमरा। डार्लिंग। रे हट। फोन तोरा तोरा गायब होइ। लेट किया करै छी तोरा? लेट भऽ जाइ है, कोने दै छियै, हम सब कुछ ओरियाबै छियै। आधा घंटा एक घंटा के नाम कहि के हम घर से निकलै छी मायके। कहलियै कि गाछी जाइ छियै। माय बाबू से पूछि के आबे पड़े, नहि तऽ अपने बुझै छी बुढ़िया शक करते रहै छै, कतऽ जाइ छी रे? की कहलियै एते कि बजे। हमरा से भेटऽ जाइ छै? नहि, टाइम बुझि गेल हँ, बुढ़िया तऽ के, एते टाइम भऽ यहाँ निकलि जाइ है। हँ, तऽ हमहूँ कहलियै कि हम आम आम गाछी जाइ छी। हो, तब आओर सब बता ना। हमरा कहिया तक भेटैत कह ना तू। हम इएह सोचैत रहै छी भरि दिन भरि रात। कि कहिया तक भेटबै? जहिया तक अपना दुनू गोटा जिंदा रहबै तहिया तक भेटैत रहबै। रे तऽ गाँव घरमे लोक बुजुर्ग बुजुर्ग करै छै, ओ नहि बुझै छै। कहै दही, करै तऽ कथी भऽ गेलै ई? आ हमर माय ने अंगना से निकलबो नहि दै छै, कहै छै भैयो चलि गेल बाबू, माय आब तोरा बियाह शादी ककरो से शादी करी, जब करबी तऽ हमरे से शादी करी। समय पर कऽ लेबी तऽ ने। बस आँय, तोहर मन के बात हम सब जानै छी, बुझलिही? की कहबै? तें दुआरे देखी सरप्राइज तोरा ले लऽ के हम एलियौ। सिंदूर? हाँ। अरे, एकर मतलब तोरो मन चलौ कि जल्दी बियाह कऽ ली की? तोहर मन के बात हम बुझै छलियौ। कहलियौ जेबही कतऽ एतऽ से? कतऽ एतऽ से? हाँ। एतऽ से भागि जेबै कतौ, तोरा लऽ के तऽ कतौ एहन निकलि कर जेबै। ने, एक दू दिन शादी आइ कऽ लै छी। हाँ। एक दू दिन बाद भागि जायब। देख, शादी आई हम कऽ लै छियौ। हाँ। तू कपड़ा उपड़ा सैत ले। हाँ। ठीक हौ? आ सैत के तकर पैसा वैसा ओरिया लिहा, गहना जेवर धऽ लिहा, तकर बाद दुनू आदमी निकलि माय वाला सब गहना जेवर राख लेबै, हमरो ला बना के रख ले की? छी। हाँ। आज से अपना वादा रहा, हम मिलेंगे हर एक मोरे पर हो। खुश रहो, खुश रहो। अब लाइसेंस बनि गेलै, भगवान के साक्षी मान के दुनू आदमी बियाह कऽ लेबै की? अब तऽ कोई टेंशन नहीं ना हो। आब हमरा बुझाइया कि पूरी तरह से हम अहाँके भऽ गेलियै, अहाँ हमर। की? ठीक, अब तू जो, फेर काल्हि भेट करब। काल्हि भेंट करब, लेकिन काल्हि तक के आखिरिये भेंट हेतै, परसू हम दुनू निकलि जायब। की? कपड़ा उपड़ा लऽ के निकलि जायब। बाय। बाय। बाप रे, ई सब गांव के खराब कऽ देतै। कतऽ? कथी खराब? हट्टी काका छ। कथी खराब कऽ देतै रौ? ओ कथी खराब कऽ देतै कहबऽ तऽ बाप रे। की? अरे मंगला ने है। मंगला? हाँ। हाँ। आ ललिया दुनू के देखलियै हन गुटुरगु। ऐ, कथी लए कऽ अनसठ बजै छै रे? ऐ, हम कथी लए कहलियै अनसठ देख बजै छै? अकचके बहका तोरा खराबे लागि गेला। मंगला के तऽ मानि सकलियै चंगरा छै छौड़ा, बुझलही ने? हाँ, हाँ। ऐ, ओ तऽ बड़ा चंगरा छै। हूँ। लेकिन ललिया के कैरेक्टर पर कनिकबो जे छै से अथी नहि छै। ए ललिए तऽ करेक्टरलेस है, मालूम है केहन है? ओकरा पर विश्वास नहि कर, बुझलहक? एहन है कि तोरा दिस एकदम हाँ हाँ कहता आ केहन रहता कोई ठीके नहीं, पता है नहीं चलता। अच्छा है सीधे ठोस पकड़ बाद दाबिए देबो हम। ए, पागल हो गेल भगला, कंठे दाबि के मारि। ललिया के संबंध में एक रति जे किछु बदलल रे, ओकरा हमरा से बेसी के चिन्हैत हेतै रे? तोरा से बेसी के जते तू चिन्है छ ओते हमहूँ ने चिन्है ए, छियै। तू चिन्है छी। गाँव के तहू छ, गाँव के हमहूँ छियै, बुझलह? हमहूँ छियै। गाँव के हमहूँ। तोरा ते कथी लए लगे है? ए, कथी लए रे? ए, ए। ई पर गोसा के ओकरा माय बाप के जाके कह कि ललिया एना ने एना करे है, हमरा तऽ मिलबे नहीं केलन, बुझलह? अरे सुन, ललिया पर गलती नहीं हो सकली, बुझली? बार बार ललिया कते गलती सुंदर देखा में छै। मतलब छौड़ा मोड़ा गलती करता, छोरी नहीं गलती करे ने। ए, ओकरा बचपन से जानै छियै, बचपन से जानै छियै हम। आ हम कतऽ सियान भऽ गेलै तब जानै छियै कि हमहूँ बचपने से चिन्है छियै। बचपन से जानै छियै। बुझलक? अरे गाँव घर के खराब करे जाके समझा दियक, बुझला? आ नहि समझबा ना तऽ पता चलता। आ सुन, यदि ओकरा दिया कहै छी ना, हाँ। मंगला दिया, हाँ। तऽ ओकरा हम समझा देबै, बुझली ना? जो अगर ओकरा संगे छै तऽ दूर रहै ला। लेकिन एकटा बात, ई बात गलत हेतै, बुझली ना? कोन बात गलत हेतै? ललिया के कैरेक्टर खराब होइ छै। अरे बा, हम तू छियै, दुनू गोरा छियै अखन। हाँ। आ दुनू गोरा जे एना करबै हाँ। तऽ दुनू गोरा ने खराब भेलियै। तू देखलियै? हम आँखि से देखलियै। आँखि से देखलियै? हाँ। आँखि के इलाज करा ले, बुझली ना? तू चश्मा पहिरे तऽ की मतलब हम चश्मा पहिरलू? खर्चा रहै। एते समझा के कहलियै कि जे नहि जोगे अंगना से कतौ, आइ कते काज काम छै, सबटा मूसा देखी घर के उधैस के राखि देलकै। एहि छौड़िया नहि बात समझ की रहल छै। करैत रहै छै सब एखन? देखी कखन की करैत रहै छै, सौंसे घर में देखी तऽ मूसा लागि गेल। कहलियै कि ई सब नीप पोति लिहे तऽ ई तऽ तोरा काम नहि सुझाइ छौ घर के ने। हमरा से ई सब नहि हुआ। कहीं चूड़ा चीनी दे ने, फाँके के बनै छै। हाँ, चूड़ा चीनी दियौ तोरा फाँके लए गेलही रे कतऽ? कहै तऽ गेलै यौ, गाछी जाइ छियै। कहलियौ रे गेलही रे कथी लए आ किया गेलही रे गाछी? सासुर नहि जेबऽ तऽ सासुर से नहि ने जेबै कतौ घूमऽ फिरऽ। तोरा चलते घूमे एते घूमबै ना। तोरा चलते देखी तऽ बाड़ी में आइ कोन जरूरी छलै हमरा? आइ दू माय बेटी रहियै, कोन जरूरी छलै हमरा पैखाना बनबैके चाही? अखन तऽ बेटाके बियाहो नहि केलियै हन, कहियै जे पुतोहु हेतै तब पैखाना रूम बनेबै, आ तोरे चलते जे छै से बनबेलियै। आ तब जाके जे तोरा कहलियै गाछी बिरछी खेती पथारी कतौ नहि जाइ लए, किया जाइ छी तू? चीनी चूड़ा कोन फाँकै एफएम धऽ लै छथिन। छी से नहि बुझाइ। भाग, हम अपने चूड़ा गाय ई छौड़ी तऽ बाते नहि समझै छै। आइ काल्हिमे एकर दिमागे टेढ़ भऽ गेलै हन। हमरा तऽ किछु नहि फुराइ दैए। अगर जे कुछो भऽ जैतै, लिया ऊँचा प्यार भइतै तऽ शादियो विवाह मुश्किल भऽ जेतै। हमरा ई दुनू बाबू जिया देत? गई ललिया एने सुन पे। यो यो सुनू सुनू, बड़ी मुँह चोरने भागल जाइ छी। आन दिन हंसे बजै छलहुँ हन, आइ काल्हि मुँह एना दीपल पानी पड़ल। कहू ना, हमरा लेट भऽ रहल है, दोसर जगह जाइके है। ओ लेट भऽ गेल छै। सुनू, कहे एगो चीज कहै छी, गाँव घरमे रहि कऽ अहाँ इएह सब करै छियै से पहिले कहू तऽ। कथी करै छियै? चोरी की करै ने? छियै? चोरी ऐसा नीक हुआ, चोरी करती है तऽ नीक होइतै। हाँ। ई जे ललिया छै झुल्ली के बेटी, अहूँ एक गाम के, ओहो एक गाम के, बुझियौ भाय बहिन के रिश्ता भेल। हाँ। आँय? आ तकरा संगे जे प्यार प्रेम करै छियै से बड़ नीक मुँह करै सम्हारि के छियै से बाजू। कहू ने पहिले। जे हम बजली से बजली, दोबारा नहि बजली से आँय? बात कहि देली। हमरा उल्टे झूठ समझै छी, चोर बजै है जोर चोर से, बजै है उकाई जोर से। जोत से। अहाँ देखलियै आँय? हँ? के? अहाँ देखलियै हँ? पूरा देखनाइए कहै छी अहाँके। प्यार से पहिले मोहब्बत कहू ने, करै है, आँय, भाइ कहै का नहि से। गुलगुल्ला उठि गेल। गुलगुल्ला उठि गेल। आँय? कहै दियौ लोक सब ओनाहिते कहै। से पहिले कहू तऽ अपना ओनाहिते घरमे कहै। मोह- आब अहाँ से बतियाइ छी, लोक देखते देखते अहीं से लोक फसल है। हमरा से बतियेबा तऽ एहनो कतौ कहल गेल ए, रहै छै, बाकी बतियाइ घरमे तऽ तऽ कोइ देखले होतै तऽ कहि देबै फसल। गाछी बिरछी मे जेबै बतियाइ लए, गाछी बिरछी मे जेबै आब अभी- चोट मे चोट मिलबै लए। अभी अहाँ छियै ने, आइरे पर छियै ने, खेतिये पथारी मे छियै ने। तऽ हमरा से भेंट भेलियै हन तऽ कहलियै हन, लेकिन बिना कोनो चीज के देखने लोक नहि उड़ै छै, बिना बदले नहि गाँव घर मे एहन उड़ै छै, कोनो बात बुझलियै? नहि, जे अहाँ गुलाबो सोचै फूल छी। फुलाइ छै तऽ ओतऽ फुलाइ छै तऽ ओतऽ सेंट दै छै, से हाँ, कहू हाँ, पहिले। आँय? तऽ एहन काज किया करै छै? दिल्ली से तऽ मरि जेबक हाँ, चाही, हमरे से ओ सब पहिले करै कहू। छियै, बुझलियै ने, जे भाय झूठ बहिन के बात- रिश्ता हैत ने, जाउ। यौ, तकर बाद झूठ फूस के नहि इल्जाम हमरा सबके नहि भरोसा छलै ने अहाँ एहन काज कऽ सकै काज छी, करै। बुझलियै? जाउ यहाँ तखन से। एहन काज हम तऽ जेबे करब, हम अहाँ घरेमे नहि बैठल छी, बुझलियै? बेरा रोकि देलियै। आइ पर खराब छियै, रोकब नहि। जाउ। एहन काज करबै गाँव घरके संस्कारहीन जाउ करबै, ना। कहू ने, जाउ संस्कारहीन ना, जाउ ना, अपने करै जेना छी। बड़ सुन्दर छियै, बड़ अपने सुन्दर नहि छी तऽ चलि खराब गेल छी दोसर के अहाँ, बात करै आँय? छी। चलित के अहाँ कहू नहि छी, अहाँ जाउ खुद यहाँ। हीन छी, बुझलियै? हम तऽ जेबे करब, जाउ जाउ करै छी तखनसँ, नहि? लबर लबर भाषण के सब नहि करम खिखा से छी, अपने सब भरल है, करम दोसर के अथी अपने करे लागे। भरल छै। अरे तोरी पर ई मुगी के केना पता चलि गेल कि छौड़ी से प्यार मोहब्बत करै छियै? बाप रे बाप, पूरा गाँवमे हल्ला भऽ जेतै। एहिसँ पहिले कि कोनो कदम उठाबै, हमरा कुछ ने कुछ सोचै पड़तै, कुछ ने कुछ सोचै पड़तै। ये ये कन्या, ये सुनू सुनू। हाँ, की बात काका? की हाल चाल अछि? ठीक छै काका। की ठीक। कोई काम? हाँ हाँ, काजे दुआरे ने रोकलहुँ। हाँ। की कतऽ गेल छलियै? गेल छलियै कनि एहि टोल पर, कुछ काम छै। अच्छा अच्छा, आ बेटी के की हाल चाल अछि? ठीक छै, हमर बेटी पढ़ाई लिखाई करै छै, घर में रहै छै। आब की कते रहतै? पढ़ाई लिखाई करेबै? अरे पढ़िए लिख कऽ कथी हेतै? हैं, फुटि कऽ जवान भऽ गेल अछि, बियाह करा देबै से नहि? काका ई बात तऽ जायजे कहै छथिन, लेकिन समय एतै तऽ बियाह हेबे करतै ने। अरे एहि बेर लड़का नहि अहाँके हेतै। खोजले भेट जायत, बुझलियै? कतहु घूमऽ फिरऽ के नहि, एकदमसँ हाँ अमीर लड़का छै, कोनो चीज धन संपत्ति के दिक्कत नहि छै। यानी कि आँय, ठीके कहै जल्दी से छथिन? बियाह करा दियौ ने। ठीके कहै छथिन? हाँ। यानी कोन गाँव में? कोन गाँव में? हाँ। अपने गाँव में। आँय, सठियार तऽ नहि गेलखिन, अपना गाँव में कोना हेतै बियाह? आँय, अगर दोसर गाँव में नहि, सुनू ना। हिनका सासुर आर में छनि अइया, तऽ सुनू ना। कहथिन। आँय, हमरे सब बियाह करा दियौ ना। आँय, की बजलियै यौ? आँय, की बजली बौआ पोता टटीबा, की बजली तू? आँय, तोरा से हम बियाह करबो अपना आँय, सुन- बेटी के? आँय, सुनू तोरा ना। से ढंग का तू हमरा बजली? अरे सुनू ना बात के पहिले। बजली? अरे सुनू ना। हाँ? आँय, आके जतेक खराब इज्जत लगैया, कथी खराब लगतै? लगैया। तुम की बात आँय, है ने? बेटी जे छै ढीर पेट करा लेब, आँय, करा ले तकरा बाद जे छै से अहाँ सोचबै। जी पकड़ के हम काटि लेबो, एकोटा दांत रे तोरा मुंह में रह देबो। टुन की बात है ने? जते हम ससुर के मानता दै छलो तते तू हमरा चढ़ि पड़ गेल। है, हमरा कथी बेटी के के ढीर ससुर? पेट हेतै, ढीर है, पेट। सुनू सुनू, कथी के दिक्कत हमरा है? आँय, हम ओकरा जे छै ने धिया पुता से जे छै ने ओकरा हम प्रेम करै छी। हमरा बेटी के धिया पुता सब प्रेम करै छलै, कोरा का के खेलबै ओकर- छलखिन, तें हिनका हम इज्जत से बात केलियै। लेकिन अखन केहन बात कहलखिन? हमरे से लाज शरम नहि होइ छनि कि तबियत आर नहि ठीक छनि? नहि छनि तऽ चलथिन, हम इलाज करा दै छियनि। चलथिन, है, चलथिन लड़की हॉस्पिटल। के सुनू ने, लड़की के की चाही? आँय, कोन की बात है? नीक घर चाही, हैं, रुपैआ पैसा चाही, नौकर चाही, कोनो तरह के तकलीफ नहीं ओ, होई। यानी आँय, सब चीज- हमरा ओहिठाम कोनो चीज के, हम अपना कन्या, सुनू ने, हम अपना कन्या के छोड़ि देबै। उड़ै कतौ गई? के उड़ै तो क्या? अब बियाह हम ही करबो, बियाह हम ही करबो। रुक ताकी बा, रुक, रुक। दोसर से बियाह नहि हुअ देबो। मुनी माछ राखते रे गे गे गे, केना के कहिया जे तोरा बेटी से बियाह करबै? आँय, बेकार छै, मुँह में आंत रे, पेट में दांत रे। ताकी बा रे, मुड़ी माछ राखते ने रे, मुँह में दांत रे। ओहिया बाप रे, हमरा बचैये, धिया पुता तऽ नहि भऽ गेलै हमरा। माय छी एखन, मंगलाके बजा के कहि दै छी कि एना एना बात छै। यौ मंगल भैया, बड़ा धुन में रहे छ। ऐस ऐस समझ तऽ तोरे भेटल है ने, खूब मजा कर रहल छ। अब तोरा नहीं थोड़ी हम बियाह कऽ के जिंदगी झंड केने छी। कुमार बार छी तऽ कुमार बार में ऐश मौज तऽ करबे करब की? मतलब जे बियाह कर ले उ ऐस मौज नहीं कर सके है? तोरा तऽ कम उम्र में कऽ देलकै। आ कुमार बार ऐस मौज करे ने? खुला सिक्का छियै ने, आजाद छियै। खुला स्वतंत्र सिक्का छियै। ते नहीं बनल रहा, बुझल कि नहीं? की कहै छी, तोरा हम कुछ कहलियौ हन? हमरा की कहब, एक बात बताब, माय बाप के ज्यादा अथी लगत है, कह रहा शादी करा दे। एना जे बाप के? छौड़ी से मिले जुले छ चुप चुप के। है, ई की बजै छ रे? हैं? मतलब ई की हम- बजै छ? हैं? हम कोन छोरी गलत बोली से बजै मिलै छी, छै? हैं? हैं? तोरा एहन ओहन गाँवे लगै के छै। गाँवे के ललिया छोरी जरे तू एना करे छ, बुझला कि नहीं? आ हमरा- जरूर हाँ। जरूर उ चुगली तोरा कुछ कहने होता। आश्चर्य। हम बुझै छी ओकरे काम है गाँव में। चुगली की कहते, हम तो फ्रंटे पर पकड़े वाला छलिए, देख के हम घुमि गेलिए। कथी करै छलियै? बतियाइ छलियै? हाँ, पजिया फेर के। फेर देखी, पजिया के एना नहि बात। पजिया के देखे, झूठ बात नहीं बोल। हाँ, हम झूठ कीड़ा बोलै छी। पड़तौ, हम एहने होने छी। मौगी जगह आँय? गाड़ी नहीं दे, बुझला कि नहीं? मौगी और कह जगह दै गाड़ी छियै, ई सब गांव के खराब कर रहल छ। गाँव के तू ज्यादा- खराब कर रहल छी, एनी के बात ओनी कर छी, शिकायत कर छी। हम तोरा छोरी कतऽ बगी से से लगै छै कोहन छियै? हैं, कतऽ से लगै छै? हमरा लगै ई सत छै। बार तऽ पूरा गाँव में नहीं, टोला मोहल्ला में लुंगी नहीं। पेर के बुढ़वा जकाँ चलै छै, एके मतलब नहीं कि शरीफ कहता लोग, बुझला कि नहीं? सबके शरीफ पता है, आ हमरे नहीं, गांव में सबके पता चल गेल हन, बुझला? पता चले दही, चले दही, कथी करतै? ज्यादा एना कहबा न तऽ ओकरा जाके माय के कहि दे, बुझला कि नहीं? जो कहि दिगा, कहि दिगा। देखबा झूठ का? फूस के इल्जाम देखबा लगाबै। तू? हाँ, जो जो कहि दी, जो जो कहि ओ, दिगा। अते हम सिर नहि पर डरे नहीं वाला छी। चढ़ाबा, बुझला कि नहीं? सिर पर जब चढ़ाबा। बेफाई करता ना, छोड़ता ना, तब पता चलता। अच्छा ठीक है, तू जो ना, ए, अपन काम जो करके ना, जो जो। रास्ता नाप हम कर। जाके कहिए दे छियै, रुको। एगो कहलक, दूगो कहलक, ई पूरा गांव एकदम चाय चाय भऽ गेलै। बाप रे, हम की करू नहि करू कुछ समझमे नहि आबैया। अच्छा, जेना होतै तेना ई छोड़ीके बजाबै छी मिलै लए, आ तकर बाद एकरा साथ यस या नो है एहि पार के ओहि पार कऽ देबै हम। टेंशन से बहुत आ गेली? हाँ, अरे कि तोरा ने एकटा बहुत बड़ खुशखबरी दिअ वाला छै। खुशखबरी? हाँ। कोन खुशखबरी? एकटा कह ने। खुशखबरी कि हम दुनू बियाह कऽ लेलियै। हाँ। दोसर खुशखबरी कि हमसब बाहर जाय वाला छी की। तेसर खुशखबरी ई छौ कि हम ना तोरा बच्चा के माय बने वाला छियै। छियौ। हे, ई की बजै छै गे? तोरा मजाक बुझाइ छौ? तोरा बच्चा के हम माय बनेबै छियौ। ई सब बात नहि बोल, बुझली ने? तोरा बच्चा के माय बने वाला छी, मतलब कथी कथी बुझे ला चाहै छी? मजाक मजाक करै छै। मजाक नहि करै छौ, सीरियस करै छौ, बुझली? मजाक उजाक हमरा नहि नीक लगै। एते दिन मजाक करै छौ, लेकिन आब हम सीरियस करै छी। की सीरियस? कि आब तू हमरा से मिला जुला नहीं कर, बुझली ने? हमरा तोरा से कोई प्यार मोहब्बत नहीं रहो। ई की कहि रहल छै तू? हम दुनू बियाह केने छियै। कोन बियाह? केकर बियाह? तोरा केकरा से? बच्चा हमरा पेट में पैदा। ए, सिंदूर के एक चुटकी सिंदूर मांग में भर देली तऽ तू हमर बहू भऽ गेली? ई बच्चा हाँ? जे छै पेट में जे बच्चा हवा अब हमर है कि केकर है से के देखे गेलै? ए ए नीचे देख। तोहर छै। देख, हमरा संग एहन मजाक नहि कर। मान के चल, मान के चल कि हमरे हेतै के मतलब की? हम तोरा अपना लियौ, अपना लियौ? आँय, एहि बच्चा पेट में बच्चा लऽ कऽ हम घर जइयै, सबके कहबै गाँव समाज के हमर वाला बच्चा तोरा पेट में पड़ि रहलौ। कोन जन्म के हमर बदला लै छै? देख, अखनो तोरा पास समय हो, ई बच्चा नुकसान करवा ले आ तू जेना होते न हेतै स्वतंत्र रह, बुझली ने? ककरो संगे तो खेल लेबी, ककरो संगे खेल लेबी। देख, हम जबरदस्ती थोड़ी खेले तू ना, तोरा मर्जी से न खेले, हमरा अपना मर्जी से। तोरा जबरदस्ती खेली? हाँ हाँ? ककरो संगे। केकरो संग कथी? केकरो संग खेली? बाप रे, कोई भी लड़की से दुल्हन बात की कऽ लेतै तऽ प्यार मोहब्बत भऽ गेलै? हाँ? ठीक नहीं होतो तोरा, देखी। मांग में सिंदूर भरि देतै। तोरा एहन कते छौड़ी के मांग में सिंदूर भरि दै छियै आ बियाह केने छियै, तकरा घर लऽ जइयै की? बाराती तऽ हम धूमधाम से करबै, सेहरा माथा पर बान्हबै, एकदम सेहरा लगा के तोरा घोड़ा पर बैठ के जेबै, बैंड बजा के साथ बियाह करे। तोरे एहन से जेबै बियाह करे ला? देखिए तोरा कीड़ा परतू, ठीक नहीं। मुंह समार के बोल, आई के बाद जे है हमर तू पीछा नहीं करिहा, नहीं हमर नाम उंगली कर। हम तऽ जेबो करै छी, जेबे करै छी। हे भगवान, ई कोन फेरा में पड़ि गेली? बुरी तरह से फँसि गेली। घर में माय के कहबै तऽ माय मरि जेतै किछु खा कऽ। एहिसँ नीक छै कि हमही किछु कऽ लै छी। हमही नहि दुनियामे रहबै, नहि एते पाप झेलबै।